गे चल ना। दादी गे तो खाय लबे जाइ छी। चुप ना, रास्ते पर तू सब सवाल पूछबे। हाँ गे दादी, मम्मी जरे झगड़ा भऽ गेल ते तोड़ जाइ छी। गे नहीं आई गे, ओहि जे हमरा नैहरामे भतीजा नहि हबा, एगो रूपचन हबा एगो अर्जुन हबा, आ दुनूके कनिया एते बढ़िआँ है, एते मानै छै से हमरा मन करैए दौड़ के ओहि जे जइबै। ए से बात दादी गाय। हाँ गे, के चल ना, तू कथी खैबे कथी पीबे कथी पहनबे सब चीज तोरा ओहि जे पूरा करबो। ए दीदी हटू ना दीदी, कते बेर के किला ना मुँह लटकल ह? नहीं कथू जाना हमरा कथी हो। दीदी कथू होइया? नहीं कथू भेल, अपन काम करा ना। सब दिन के कोन रवैया सीख लेने क्या नहीं गेलिए, कथू होते तऽ भागल चलि जैतियै ओही में, कथी हमरा घर में क्या नहीं गेलिए। दीदी केना ना भनर भनर करै छियै? है नहीं कुछ अर्जुन बहु अपन काम करा ना, हम कथू बजै छा नहीं बचुए सुनी छा, काम पर ध्यान नहीं केओ कथी बजी नहीं बजते पर ध्यान देने हां। एकरा कहि के हमरा कथी मिलत की जनते, नया कनिया अखन ताके 6 5। बाबू अर्जुन रूपचंद कहाँ खोले हो गया? क्यों ना है घर में? दीदी ये केने के गेट ढक ढक हो गया। तो जाना खोल दह गन, हमरा पूछी छा कथी? हम नया धाया भ के जाओ। दीदी मजाक करै छी कि साँचो कहै छियै? है मजाक नहीं कलियो ग, अपने आदमी जाना खोल दह ना। आँय, अपन आदमी, अपन आदमी तऽ जाओ ना खोल दियौ ना। है जान फुआ है आवाजो से नहीं चिनी छ, माथा में नुआ धरे ना, हमरा माथा दुखाइ में सुति रहै छी। लोक हमरा कतबो कुछो कहियो, लेकिन हमरा कर कुटुम्ब अभी कि माथा दुखाए लगे तऽ हम ओहिमे कथी करिए। गे दादी हम बुझ गेलिए तोरा हत्ते कते मानदान होतौ, एक घंटा से गेट नहीं खोली हूँ। गे चुप न चुप न, तू सुतल होतै। सुतल होते एते तक। कनिया खुश रहो, गोर लगी ना। चल आ जेठकी कहाँ? जेठकी दीदी वाह है सुतल है। कत भेल कनिया के? कनिया कनिया कथी भेल जेठकी के? हमरा नहीं मालूम है। आय है तोरा नहीं छो मालूम हमरा माथा दुखाय है से। जा जा बिसरि गेलियै से दीदी के माथा दुखाई है। ये कहाँ गरम एकरा? ये माथा दुखाय तो दे गरम होई है। जा जा सॉरी माथो ना रे गरम। ये बौआ भीतरे भीतरे बुखार जका बुझाय पूरा देह तोड़ फोड़ करैया। अहाँ डॉक्टर उक्टर छियै? नहीं। तऽ कैला तऽ चेक जाँच करै छियै अहाँ? गपति जतऽ जाइ छै ततऽ मुँह लगा लै छै। कनिया ई कनि बदमाश है, पटर पटर बजैत रहै छै। तऽ बजैत रहै तऽ जैतै आराम उराम करतै, हमरा बाजू के मन नहीं करैया, झूठे के बैठ के पचर पचर करै छी सब। जाओ ऐसे। फुआ दीदी के हल्ला नहीं पसंद, चलू रूम में। गे दैया लोग के तऽ डीजे पसंद रहे, एकरा हल्लो नहीं। गई चुप चल उठ सुत दाई। चलू बच्चा। हम उठब, हमरा बीमारी होय के सच्चे में तते खाई से खाना बनबिते बनबिते हमरा जर बुखार लग जाए, ऐसे बढ़िया हम सुतले रहब, पेराय में जाऊ हम खात। ए नहीं सुनी छी या? ए भाई माथा नीचा त हम दिमाग फोड़ नहीं देबो खराब कर कपार रखल हम। छियो। फोन और 5 10 कते छ बुला लेने चुपचाप 25 के बात है, ला जल्दी है। कहै छियो नहीं द देबो नहीं। रे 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 कहिया देबी देबी अखन ला। नहीं सुनी छी? अब फाड़ देबो हम चदरा, दिमाग खराब कैला त। ई कोन बात भेलै रौ? ई कोन बात भेलै से कह ना। मार करबो हा, 20-25 रुपया ला तू मार करबो हा। मार नहीं करबो? कर कर ना, ला मारे चुपचाप। खाए लेब हम। जल्दी ला, हमरा काम है। बलुआ ला ना कहै छियो द देबो 24 तारीख के द चुपचाप ला देबो। जल्दी से कह दे, दिमाग जा। नहीं खराब कर। ए, सुनते नी एनिया ना एनिया ना कखनी एले हा फुएलु आ? हां फुएलै। ए निखत जाय छले कि चल एनी। गोई केना को? ए तार जो कर कुटुम होते उधार नहीं मंगलियो, आइयो बच गेले। 25 के बात है, 25 रुपया नहीं देला तो सार कल्ला फाड़बो जे बुझ जो। सार पैसा के बात लै छी तो भागल फिरित रहैया। हैं, आ मारि के बात करिया, मारि करे सार के पूरा खानदान के उकटा देबे, एने ने बुझे। के छै हाउ? हमरा गांव के एगो पागल छलै, भीख मांगे छले सार। या दैया कते मोट के छले, कमाई के नहीं खाइ सके छले। नहीं कमाई, अभी पहिने कमाई छले। सार के ही एगो नचनिया धोखा द देने, गई तो वही नचनिया? पे पागल भ गेल पूरा, भीख मांग मांग के खाई। कनिया मन खराब ह त चाव चाव कैला खाइ छा? ये दीदी हमरा जहिया मन खराब होई ना, हम चाव चावे खा के ठीक क लै छी। दवाई गोटे कहाँ खाइ छी हम कहियो? ई सब खाइ छी त हमरा आरो मन खराब। अहाँ सबके फुआ बुआ का या है चाय देली फुआ के? जा बिसरा गेल। बिसरा जाइ छै तू सार बेटी, दुनिया बिसरा देबू हम। चल लगी उठ ना, दही फुआ के चाय आ एकरा ला दूध। चल चल चल, अभी छु फुआ चाय ना। अच्छा लाब। उठिए ना। नहीं। दैया दादा ना कोई नहीं क्या है एमे, हम नहीं खाए तो हमरा मन नहीं ठीक हो। दवाई है अधिक क्या है? कहाँ है अधिक कपुआ? कोई नहीं क्या है। जा पति दूध दे छो, दूध पिला के जा। नहीं हम चमचा खेबै। कनिया दादा बौआ के मन चलि गेलै। बौआ के मन चलि गेलै तो अभी से दिया वाला कौन बात है? दुकान पर बहुते है, किन के खाओ गए। ढौआ रहती त तोरा नहीं कहती हो ना। हम दोनों ढौआ नहीं, 20 रुपया छलै। चल छोटकी से, छोटकी के कह जाइ छियै। हम आई किनते चाहिए। ओकरा मन खराब है, सौंसे खते तब मन खराब ठीक होते। चुप गे, तू कहै छली जते खबे जते खियैबौ, एकटा चौचो नहीं दै हो। हे कन्या छोट बच्चा ताना मारे है दादा के। ताना मारा पाना मारे से अहाँ सुनू ना, हमरा से नहीं, हम नहीं बुझै छी उ सब। हम जे ओते बुझै लागू त हमरा कटोरा लऽ के भीख मांगऽ पड़त। नादिया हे मारा बखन यहाँ थप्पड़ हम। गे दादी मारा ना। कन्या नहीं देबो तू, नहीं देबो तू। नहीं देबे हम, नहीं देबे हम, नहीं देबे हम। की करत ई? चल पति चल, हम नहीं रहबे अबे। चल अर्जुना के कह दे छी। दे दू ना। चल चल जे चीज किन खाओ दूना दूना जना हम बट में फिर छी। लोग के बात तो लोग नाम लेते, हम के कला खियाओ जना मन लेत हमर। आ पहिले अपना आबै छला खेले, आब एगो पचरी ल के अभी के ओ त ढेरा होइत रहते। या त 1 लाख छमके के दै छी पहिने। निकाल ना सस्पेन, निकाल ना साइड बेटी त मुंह ताकई धर ना, जल्दी गरम कर ना। रे बाबा रे हम जाइ छियो ना, हम न रहबो। गे कत जाइ छै गे फुआ? फुआ गे गई धता धता गे फुआ। कथी भेलै? कैला फुआ कहै चलि छै? गे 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 सुन ना गे बहरी, गे गे बहरी। हे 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 रुका। कथी कथी भेलुआ? कथी भेला? चाव चाव खाइ छौ भौजाइ, आ एक राति हमरा पोती के ने देलका हक रे हमर पोती। तोहरी के ओतबे बेला भगै छै, रुक हम मंगा दै छी। दे तो भौजी एक बार। कैला कनी है कहाँ दून ढौआ नहीं सब में फुटा दही में किन का तोरा लहाओ गाय नक्की पुरवा ले। नहीं हमरा ला नहीं हबे। नहीं है भौजी एक एक और दे दे। अरे हबे के लिए करे में आधे कोरी तो केना ददू। दादी के हम पूरा चौचा लेबे, आधा चौचा नहीं लेबे। रुक न मांगै है। नहीं देबी ता? नहीं। कथी कथी फुआ एगो चाउ चाउ नहीं देही तू हमरा बेइज्जती करबे छे। न न बिसरि गेलै तू भैया के मार। जावे से हम धमका धमकी नहीं दू, बिसर गेलै हम जा। सार बेटी कते थू तोरे लाल गई कतू नहीं होतो सकतर समय सब त चाटि जाइ छी त कतऽ से रहतै? उधारी लाबि दै छी। जी ओना के दे अहाँ के उधारी देख लै छी हम। जा से त सही में कोई नहीं देते, बिसराई गए नहीं देते कोई उधारी हो गए ला ना। कथी देखै छी रोकल नहीं चाउ चाउ ला। रे बजे खसुआ तखनी से चाउ के पछाड़ के जमे पड़ल छै से किन के खाइ के रग नहीं है। आ गोटे दोसर से 10 5 लाख नहीं आयल है। रे बौआ रे भ गेलै, जो हम जाइ छियौ, बाय बाय। गे गे ले न गे गे नूनो दाही न गे ले न गे मिर्चाई के बुकनी देबे त लू दिरुआ। आ ये केहन छी दीदी आइ एगो चमचम नहीं देले बच्चा आदमी के। ई गे तू बार चिकन से त कहां निकाल लगे ढौआ 10 रुपैया? हमरा रहते ना त हम 1 मिनट नहीं रुकते, दऽ देते चटा के दवा नहीं तै दुआ। मां गे चल दुनू कोई खाइ छी ले न गे ले न खोला खोला है से मजाक सार बेटी के चमचम से मजाक नहीं करने का खा हुनी भेलुआ खो खो तू आबा दे आई भैया के। हां आबा दियो, आबा दही, आबा दियो। सार बेटी आई बढ़िया से थुरबे बम तू चल तोरो थुरबो। तू 5 10 बच्चा के राख नहीं सकै छै। चल चल हमर दवाई लहब तोरा टेंशन होत ओते। फुआ गोर लागै छी। घरे गेल छला? हाँ। जाइ छै कैला? ओहिना तऽ आब सब कोइ देलकै खाय पियै लए, आब कहलियै हम जाइ छी घरे। ओ हमर दादी झूठ बजी। कथी झूठ बजी है? तोहर घरवाली नहीं हमरा एगो चौचा नहीं देलको गा। हाँ गे फुआ? हाँ रे बौआ, जो ना हमरा बात से कैला घरवाली से झगड़ा करबा, जा मेले मिलाप से रे हम जाय दा। गाय गाय हे जाय जाय करी छे तू, हमरा बजा खेबो पे निकलेगा। हो खाए के बाद कथी चाहियो नहीं छी पीने। हैं चाहियो नहीं देलको? चलता जे फुआ, हाँ गोर लागै छु। चल हाँ फुआ, नहीं तो गांव के लोग दीदी कथी करते। जाय दे ना बौआ, तू अपना में विवाद हम तोरा कथी कहलो छमकी के चाव चाव कथी हम कार्टून किन देबै गाय, हमरा नहीं आशा मारते गाय। हाँ कोठा के घर बनेने छी हम। चल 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 पितायल हो चल। ए पितायल कथी सार बेटी कमा के देने। चल कथी फेर ओकरा चले रे के माय के मरदा भाई है कथी गाय? हां एला फुआ दुखी मन से गेले गाय। कहाँ फुआ दुखी मन से? दुखी मन से गेले फुआ? हमरा तू नहीं टोका, हमरा के नहीं बतावा। तोरा केना के बजाबे कहत? हां कथी कहबे हम? काने खाऊ पीला ने देलिए, कथू ने देलिए, चाहो तक ने पीला देलिए। हां चौचौ खेलको गा नहीं त हमरा एतनो नहीं देलको गा। देखी त कथी बजी बच्चा गे माई के त झूठ बचिया बुआ। हम कहलिए खाओ खाओ त मन खराब बचे त खाइ त। हैं मन खराब त मारि देती यार। खाइ छी त मन खराब भ जाइ से कहल। सब बात सब बात सब बात एक नटंकी रे। अतिया अतिया सेंटर में आता देलिए हम। कब देलिए तू? हैं ये तो देलिए। अरे घर में कथी भेलै? केला गेले फुआरा ई कहे बोलो हम खाने बदमाशी के लोग कत छनी तू सब। हां भाई हम घरे में छलिया, थुतुर जोरे हम थुतुर बना जाओ। रे क्यों तोरा मन कर कुटुम कोई आबै त तोरा कैला ना होय से कहता। कथी होय हम कनका मन खराब छल तब हम सुति रहल छल। तोरा मन खराब? हां का मन खराब? तखनी छले बोखार तनका तखनी छला। अतया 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 ना नहीं ना पेट ना अतया ना चल एठा रे साक तू रहै छी घर में, तू नहीं हट देते छी त हम ओकरा मारिए से कहना अखिन ते मार दिए। मान ना मान ना सर मान ना। हे हे काम कहां एको थप्पड़ लगे हवा माया लाग जाया। एहन पर माया लगता है सर। अपन घर के लोग आबे त तरुआ भगरुआ माछ मछली जाओ बाजार जल्दी जाओ। त एकरो नहीं खिबे छलिया आय पहिला हम संग नहीं खिबे छलिया दुइया दिन पर जइया त कत से तरुआ भगरुआ माछ मांस लाग के देता गे। अच्छा बैठ बैठ के तोरा छोड़ ना बैठ। देखी तोरा मालूम हो हमरा फुआ हमरा कहि कहबी कि रो भतीजा हम खाही लाबी केना फुआ? हाँ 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 बना के दियो ना तरुआ भगरुआ खैती हमरा नहीं सख। तू कथी ला छी? तू कथी ला छी? तू लोग के मैं भी हमन एक दिन होई 2 दिन होई 3 दिन होई कि 10 10 दिन रहत। हमर फुआ जब तक जीते तब तक घर में तोरा कोनो दिक्कत? हां दिक्कत कथी के? दिक्कत कथी के तोरा? हम जोरे चित्ती छी, हम कतो से पैसा लबै छी, तरकारी बाजार से हम लबै छी त हुकुम तोहर कहाँ चलबू? हैं तू नहीं करबे त कनिया नहीं अर्जुना के बहू नहीं है है कनिया तू करबा कि नहीं अपना सा? हमरा त अकेला नहीं हम करबे, हम त 56 बेजन कह देबै। देखी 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 कते बढ़िया सीख कनी सीख सीख कनी। तो हम करे नहीं चली पहले आप कनिया त कनिया नहीं करते हम ही कह दे कते तोरे हाथ के नहीं मन लगे तू या कह कह दे मरत रहू भाई पचत रहू हम ही कह कह देबे त खरीद कहां दू से कहैत रहे छी गे फुआ। हाँ बौआ रे तोहर कनिया टेस्कर बनबै छौ कनी। हे टेस्कर बनबै ने त कनी ओते उ ठेसगर नहीं हो बुझलिए। ठेसगर अर्जुना के कनिया है अखनी सब काम एकरे कनिया करे, एकरो हाथ के खाना बड़ बढ़िया लगे। आइली त तोरा कहला ठेसगर खिचड़ी चढ़ा दे जो रे चल के थप्पड़ मारू खिचड़ी खाते रे हमर फुआ। खसी के मांस आन दी ना स्वस्थ रहता है ये खसी काट दे खसी एकटा लाग रे अर्जुन खांसी। खांसी लगा धवा दे हम धवा मांग लिया 1000 रुपया जल्दी कर हमरा केकरा दे हमरा देलियो ना। हल्ला नहीं कर सबके पूर्ति हो तू हल्ला त रुकू ना हम दै छियै दे मांस लागी धवा हम दै छी गिर के छोड़ू ना। हां मौसे लाबा ये हमरा चमचा लागी धवा एक एक से के मुर्गा के मांस ले लेबै। ए भाई हम नहीं जेबू जबा लाम धवा उ न कइला त का है ये में धवा बिजली बिल वाला छै बिजली बिल देबे बाटे क्यों धऽ गेली बिल तऽ फुए एलै तही दिन तोरा बिजली बिल आ बुझबऽके जरूरी हौ। हाँ। 10 लाख 100 लाख 200 के लाबि दै छी कमसँ कम। दू 150 रुपया के आनि दी। आधा किलो हो गया। दू दू बुटी खैती ने। आधा किलो होती ने, दाल भात बना दिया। 400 के किलो। ले ले ले, जो चौक पर जो आ ल लीजिए। 150 रुपया में आ 150 रुपया। नहीं यार, 150 के लाबे तो नहीं। हाँ, 150 के लेते जो रे जो। देखी, घर में मेल मिलाप से रह तू। आ, कथी? जाओ, जाओ। चल चल ले। 10 रुपया करिए में। चप्पल का चप्पल, चप्पल ला त पुआ के। एक सही है, आई बस आधा फाक दे। आ देखी छी, दिमाग देखी आ ढौले काम। खुला नहीं देते, गांव में नहीं रह एक सही के खुला। चल चल भत्ती, चल धारी, चल बच्चा। ले दादी, ले। चाय बना, चाय बना दा कनिया, कंट्रोल कर। ई एक सही से बिजली बिल दिया जतै? अभी नहीं देबे बिजली बिल, बाद में। ल जइयो। जो आराम कर। ल जो, कोई फुटा जो। आराम कर जो। हे फुआ, एकरा बाद तो तू भाग दौड़ नहीं कर, बुझले ने? तू जेहने अबै छै आ एहने खाइ छै, एहने खाइत रह, पीत रह। हमरा घर से तू तंदुरुस्त भऽ कऽ जो, बुझले ने? अच्छा। भगवान हमरा बहुते देने यऽ। आ जूस लेने है। जूस लेबे? हाँ, अनार के। अच्छा, ले ले ले, ई सब थाया बेग आर थाया। ले, फुआ के खुश करब तऽ हमर जिंदगी धन्य रहत।